पायल पे लिखा है दीवाने तेरा नाम, बाहों ने मेरे पीछे अब मेरी सुबह शाम। मेरे पायल पे लिखा है दीवाने तेरा नाम, बाहों ने अब तो बीते मेरी अब सुबह शाम। गदैया गदैया, हमरा बड़ सियनता लागल छल गो कि हम चांदी का पायल पहनू। आइ हमर सपना पूरा भ गेलै। 4000 के पायल है आ एते सुंदर साड़ी किनले 1000 के झमकौआ। गदैया गदैया, गई माय गे माय, कते बहाना हम मारि के किन लिया। कहलिया हमर घर वाला के बड़ मन खराब छै, हमर घर वाला के भर्ती करऽ पड़तै हॉस्पिटल। ओहि दरे दरभंगा वाली से हम 5000 रुपया मंगले, चोरा के पायल लगे। गे ढोर छी, वएह शौक मुराद पूरा करे ला जे अपन साया के मारि देली तू ना। आँय, है, अहाँ कते की बोलै छट्टल छी? मौगी छा तू, कते छट्टल। आँय, जा के हमरा अंगना में की कहलक है? हमरा स्या के बड़ जोर मन खराब है, हमर स्या हॉस्पिटल में भर्ती कर, हमरा रुपया नहीं है, रुपया दिया। आ पाई ठे फुसला के ले हन। गदैया गदैया, पायल कर के छन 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 छन। कोई ने स्या के कमाई से लीते एगो बात, आ यहीं पैसा क के पायल पर के छन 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 करे कि हमरा एहन कोई नहीं है। अगर बुद्धि हो, अगर पेरे के एते शौक हो त हमरा से हमरा जाके मेहनत कर आ तू पेर। हैं, देखै छी गोइठा करसी बेचै छियै, ठोकै छियै, बेचै छियै त एगो एगो रुपैया जे रखै छी। ये दीदी। आँय? मन खराब, हमरा घर वाला के घर में सुतल है। हाँ, अखने तोरा घर वाला से हम साइकिल से आबै छलै त बतियलियै ना, कहाँ दिन मन खराब। कतेक के झूठ बजै छी, कते झूठ बजै छी। हैं, शौक सोगार पूरा करे के लिए एहन एहन झूठ बजै छी। लाओ 5000 रुपैया, जल्दी लाओ पैसा, ला जल्दी। नहीं हमारा लग पैसा। कथी कहलियै? नहीं पैसा। ए एना केना नहीं देबै पैसा? नहीं पैसा देबै त पायल ला। नहीं नहीं नहीं, पायल हमर हमर पायल लिया। नहीं गेतैया गेतैया, हमर पायल है। नहीं गे माय गे, नहीं नहीं नहीं, हमर पायल। नहीं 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 नहीं। जा जा जा, हैं? देख लियो अहाँ घरवाली के करतूत, देख लियो। आइयो अहाँ के दिया तो हम कहलक कि अहाँ ना कहलियन कि हमरा घरवाली से पैसा लया। अहाँ के घरवाली के हम पैसा जे देली से देखियो, 5000 के जे है वो देखो, 4000 के पायल आ 1000 के साड़ी पहनने है। हाँ? ओए। एते शौक है तो अहाँ के कमाई में कथी है? लुत्ती अरे छुच्छी मौगी, निकल है। तू पैसा कर्जा उठा के पायल बनेली आ साड़ी किन ली हैं? तो अब हमरा ई भौजी रास्ता में मिलल था तो कही चले जाए घरवाली पैसा लऽ गेल, अहाँ के घरवाला के मन खराब कहि के। हैं, हमरा मोने खराब ना, तू पैसा केना ठीक ले लिए? से हैं? बुझियो ना। गई तोरा एते शौक छलो पायल पहने के? हैं, हमरो तो दही पैसा, पैसा दही। पैसा हम अब अहाँ दुनू लड़ू आ चाहे कुछो करू, हमरा वैसे नहीं मतलब है। हमरा पैसा 5000 रुपया पैसा चाहिए। केहन भऽ गेली गे, केहन भऽ गेली? हैं, कथी हूँ, केहन छै गे, केहन छै? हैं, दही पैसा। मुंह करबा तऽ मारि तो भी से मुंह पला दो। हैं? गुंगी भऽ गेलै। जा। बुझाइए जेना साँप सुनि लेलकै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम बीना श्री और अपने समस्त मिथिलावासी के सब गोटन के हम गोर छू के गोर लागै छी। और अहाँ सब देखैत हेबै कि लोकेशन जे छै हमसब शूट करै लए आयल छलियै और शूटिंग जे छै हमसब बस तैयार केली, यानी शूट करे के लिए कि जे छै तते जोर ने छै, देखियौ मेघ पूरा एकदम लागि गेलै, आंधी तूफान सब आबि गेलै, जाहिके कारण हमर सबके शूटिंग रुकि गेल। और देखैत हेबै कि सब कलाकार सब देख लियौ, झुमरी तलैया और सब कलाकार सब भी ब्लॉग बना रहलखिन हन, देख लियौ। साथमे हमर छोटू ढोलू मोलू हमर बेटा भी छै। हेलो बोल। तऽ बारिश आबि गेलै। अरे बेटा, बादल काला हो गया है दोस्तों, देखिए बादल काला हो। तऽ देखियौ सबगोटा जे छै अपना अपना ब्लॉग बनाबै छै। और देखियौ हमसब सोचै छियै कि बढ़िआँ बढ़िआँ ब्लॉग बनाबी, अहाँ सबके बीच लाबी। और अहाँ सबके लिए एकटा खुशखबरी और यऽ कि अब जे छै लॉन्ग वीडियो हमर देखेके मिलत, जे कि अहाँ सब चाहै छली। देख लियौ झुमरी तलैया जी कतऽ कतऽ जाइ छौ? हमरा पानी पड़ी ना, छोटा कपड़ा सब होय त कहलक कनी धो देला। भाईजी के देख लियो, दरभंगा भाभी के जे है से पति छै कि देख लियो। भाईजी केना बारिश बारिश होइ छै, आब की हेतै बारिश में? देखियौ आब मौसम ठीक रहतै। शूटिंग के आब की होतै बारिश में? हमसब नहीं हेबै और की हेतै? तऽ देख लियो बिना भाभी यानी दरभंगा भौजी सेहो जी, ब्लॉग जी। बना रहल छै। जी जी, देख लियो सब गोटा ब्लॉगे में लागल छी ताकि हम अपना दर्शक सबके देखाबी। कि सब गोटा और हम अपन हस्बैंड जी से पूछे छे, आइयो ई बारिश के मौसम केहन लागैया? बारिश के मौसम तऽ ठीके लगै छै। ठीके लागै छै, बड़ सुंदर लागै छै। और दूर जे छै हमर कैमरामैन खड़ा छै, जे कि ओ जल्दी कैमरा में आबै नहि छै। कैमरामैन जी ओ मोबाइल के एडिट कऽ रहलखिन हन। और देख लियौ कते सुंदर मौसम सुहाना छै एकदम। आइयो हाय देखियौ, आहा हा आहा देख लो बनकुआ जी के, देख लो झुमरी तलैया के लिए गीत जे छै चलि रहल है। पर दर्शक बंधु हम सब देखियौ शूट के लिए जे छै बहुत ही तैयारी केने छली, पहिर ओहिर के खड़ा छलहुँ। और देखियौ पूरा हाँ हाँ हाँ। और हम अपना राजा जी के पदन सुताएंगे और रजइया के चेहरा बिताएंगे। बुझियौ ई रजाई भीज नहीं जेते पानि में। आय आय सब कहियो ई रजाई के भिजाबे के कोशिश कर रहलखिन हन, देखै छियै? ठंडा ठंडा मौसम हेतै दुआरे जे से बाजार से तऽ गर्मी फुकते। तऽ देख लियौ मस्ती मजाक सब जो साथ निभाए ऐसा अरे वाह। बंधन बन जाओ। देख लियौ झुमरी तलैया जी के एकदम प्यार भरा मौसम में प्यार भरा गीत सब जे छै एकदम आबि रहल है नहीं ये? तब अथी दरभंगा भौजी हाँ। की भऽ रहल है? वीडियो बनि रहल है? मौसम के एंजॉय कर रहल हन यौ, बहुत नीक लागि रहल है। दे हाँ बड नीक लागे छै, लेकिन शूट रुकि गेलै ओहि के कारण। रुकि गेलै ने? दुखियो छै खुशियो छै, लेकिन अभी जे है से कनी कनी बूंद पड़ि रहल है पानि के और हवा चलि रहल है आ शूटिंग तऽ रोकऽ पड़लै, लेकिन आ ये मौसम देख ना, केहन लागि रहल आ है ये आखिर? के सब सिंह के तरह ठार दरभंगा भौजी के सिंह ठार हो गेलै। सिंह ठार भऽ गेलै पूरा जे छै मौसम अखन के कारण। बरसात मौसम वाला कोनो गाना यहाँ ल हाँ ना अच्छा है ना, दियो तऽ दियो तऽ। आएगा मजा अब बरसात का, तेरी मेरी दिलकश मुलाकात का आएगा मजा। पहले बार देख के देबै कि हमर राजा जी किछु बोले नहीं छथिन, बहुत ही शांत दिल के। एते शांत नहीं समझियो, बाप रे बाप। संगही चटैया बिछैती बलम तो अहुरी से बोल के खियाईती बलम कि अच्छा लागे धनवा डोलैती बलम। बुझ लियो कथी कथी, यानी कि कैमरामैन भी हुआ छथिन जे बक भऽ गेलखिन कि बुझियो ई की कऽ रहल की है। करिए हमहूँ जे है से की केलिए दर्शक बंधु, देखै छियै? जखनिये देखलिए शूटिंग बंद भेलै, बारिश हुअ लगलै, कैमरा उठा देलिए। आब आइयो पड़ऽ लगलै पानि यौ, पानि पड़ऽ लगलै। आ देखियौ कते जोर मेघ लागल छै, देखैत हेबै। देखियौ देखियौ देखियौ, बादल एकदम एकदम अंधेरा केहन छायल छै छै, बादल देखियौ। देखियौ। लेकिन एकटा बात छै कि बगले में आम के गाछी छै, देखै छियै? देखै छियै? फड़ल छै? हाँ आम छै कनी मनी फड़ल। हँ, हैया देखियौ। हम सब एतै तऽ सीधा जे छै एतै से दौड़ जायब की। तऽ अहाँ सब जे छै लॉन्ग वीडियो हमर बनै छै पर बस ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दिअ। कमेंट नहि कऽ रहल छियै, कमेंट कऽ हाँ अहाँ सब कमेंट नहि करै छियै कि ताहिके बादे पता चलतै। कथी कहली माँ? हाँ सही बात कहलियै। देखियौ ई देखियौ मस्ती चलि रहल है। अरे बाबू, अरे देखियौ देखियौ हमर बेटा के देखियौ। अरे केहन लागै छौ रे? अच्छा लाग अच्छा लागो मौसम? हाँ। दुनू बाप बेटा खूब नहाइया पानि में, बुझलियै? देख लियौ बहुत ही मजा आबि रहल यऽ एहन मौसम में। और भी आदमी के से मिलबाबै छी। चलू अखन जे छै माँ छै हमर, माँ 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 इम्हर अभी ना, अभी ना। ई देख लियौ माँ हमर छथिन। और देखियौ हमर ई माँ छथिन। और हमर माँ ज़्यादातर देखैत हेबै कि मतलब कोनो कोनो वीडियोमे आब हमर माँओ के देखैत हेबै अहाँ सब। और अगर नहीं देखलियै हन तऽ लॉन्ग वीडियो छै हमर दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल पर, इएह चैनल पर अहाँ सब देखियौ हमर माता जी छै। और इएह कहै छै कि अखन जे छै हमसब आयल छलहुँ हन शूट करै लए और मम्मियो छै। तऽ मम्मी हमर सोचि रहलै हन कि आगे कथी देखै छी, मेघ के देखै छी कि हमरा बेटी के शूटिंग नहीं हुई है, बंद भऽ गेल। देख लियौ हमर मम्मी के पर हमरा से ज्यादा परेशान छै कि हमर मम्मी के परेशानी कऽ कऽ तब बंद भऽ गेलै। बुझियौ कोई बात नहीं, चिंता नहीं कर, कोई छै कुछ पाबे लेल कुछ खोए पड़े छै। तऽ भगवान अगर चाहथिन तऽ बंदो भऽ सकै छै बारिश, तऽ शूट फेर से हेतै, आ नहीं तऽ वएह पानी में भीज भीज के हमसब शूटिंग नहीं हेतै ना तऽ देखै छियै हमरा भाज के बहुते आम फड़ै छै। ई देख लियौ जे कि भाव जकर भागल जा रहलखिन हन। हैया मामी बुझियौ चलि गेलै। अचार बनेबै तोड़ि। आम के अचार बनेतै। तऽ दर्शक बंधु अहाँ सबके लिए जे छै ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद जहिना दै छी दैत रहू। और आदमी से मिलवाबै छी। कथी करै जाइ छी? हाँ? सब गोटा एखन मौसम के एंजॉय कऽ रहली है। मौसम साफ भऽ गेलै यौ ब्लॉग बनाबिते बनाबिते। चलू आब लॉन्ग वीडियो शूट करै छी। अहाँ की होइए यौ बुझियौ? हाँ यौ अहाँके तऽ लागैए ठंडा लागैए। खेलिए अभी। बुझियौ ये अपन यानी कि अपन सासू माँ से बते कते खेलिए। हाँ खेलको, खाना खेलको। आइयो क्यों यहाँ के ठंडा लागे है? ठंडा पड़े। देखै छियै मस्ती मजाक चलि रहल है। आ उम्हर जे छै हमर माँ छै, पर अखन किछु नहि बाजब, किया नहि कहतै कि कते जे छै ई सब मस्ती कऽ रहल है। वीडियो अगर नीक लागत अहाँ सबके तऽ वीडियोके लाइक शेयर करब, कमेंटमे जरूर बतायब। एम्हर देख लियौ मौसम एकदम गर्मी फुल फुल। तो फिर से हम एहि तरह के ब्लॉग के साथ मिलब अगला ब्लॉग में, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय मिथिला जय मैथिली।